नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर में। न्याय व्यवस्था से जुड़ल तेसर अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी। पहिल अंक के बहुत बेहतरीन रेस्पॉन्स रहल। दोसर अंक में जे छै से अपेक्षाकृत जतेक मेहनत हमसब केने छलहुँ हेँ, पता नहि ओहिमे अहाँ सबके की लागल। तेसर अंक जे छै से हमरा सब आइ बेल पर कोनो घटना के बाद जमानत जे छै से सबसँ पहिल प्रक्रिया होइ छै। एफआईआर के बाद, गिरफ्तारी के बाद कोनो व्यक्ति के बेल केना हेतनि। विजयलक्ष्मी हमरा संगे छथि और बेल पर जे छै से हमरा सब विस्तारसँ बात करब जे बेल केना प्रोसीडिंग होइ छै, बेल कते प्रकार के छै, बेल के समय में जखन किनको बेल देल जाइ छनि तऽ ओहिमे जे गवाह रहै छथिन या ओ मुकरि गेलखिन या हुनकर निधन भऽ गेलनि, ताहिके बाद की होइ छै। बेल पर आदमी जहन छूटल रहै छै तखन आबि कऽ बाहरमे कोनो गुनाह करै छै, तखन ओहि स्थितिमे की होइ छै। तऽ बेलके जे विभिन्न प्रक्रिया छै ताहि पर आइ हमरासँ बातचीत करब। सबसँ पहिले विजयाके स्वागत करिए। विजया, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। धन्यवाद ललित जी। आइ संभवतः हमरा सब जे छै से बेल पर बात करब। तऽ सबसँ पहिले बेलेबल और नॉन बेलेबल, मतलब ई जे छै से बेल और बिना बेल ई अपराध जे छै एहि पर कनेक संक्षिप्त जे छै से परिचर्चा करैत ताहिके बाद हमरा सब एकर कैटेगरीज। बेलेबल ऑफेंस और नॉन बेलेबल ऑफेंस ई दू तरहके अपराध होइ छै, जमानती और गैर जमानती अपराध। तऽ बेलेबल ऑफेंसमे की होइ छै कि पुलिस अपने छथिन कोनो अमुक व्यक्तिके जे क्राइम केने छथिन, अपराध केने छथिन, तिनका ओ बेल दऽ सकै छथिन, लेकिन बेल बॉन्ड भरऽ पड़ै छै। और जे गैर जमानती अपराध होइ छै ओ जेनाकि 3 सालसँ जे ऊपरके होइ छै, जे 3 सालसँ जाहि अपराधमे सजा ज्यादा होइ छै, ओ सब होइ छै गैर जमानती अपराध। ओहिमे कोर्टसँ लेबऽ पड़ै छै बेल, कोर्टमे एप्लीकेशन दायर कयल जाइ छै और फेर कोर्ट हुनका बेल दै छनि। और बहुत सारा चीज देखल जाइ छै बेल देबऽसँ पहिले, अपन सब आगाँ चर्चा करबे करब एहि विषयमे। और किनको अगर जानक हुए कि नहि कोन कोन जमानती अपराध छनि और कोन कोन गैर जमानती अपराध छनि, तऽ ओहि लए CRPC section धारा 2A मे लिखल गेल छै कि कोन कोन अपराधके जमानती कहल जाइ छै और कोन कोन अपराधके गैर जमानती अपराध कहल जाइ छै। तऽ अपने सब CRPC के सेक्शन मतलब धारा 2A, हाँ, एकरा अहाँ पढ़ि कऽ जे छै से ई चीज पता लगा सकै छी जे जमानती अपराध और गैर जमानती अपराध की, सएह ने। तऽ ताहिके बाद टाइप्स ऑफ बेल, मतलब बेल के प्रकार, बेल कते प्रकार के होइ छै, तऽ एहि पर कनेक हम चाहब जे एकरती अहाँ प्रकाश दिए। एकटा रेगुलर बेल भेल जे अगर केओ व्यक्ति अपराध जे केने छथिन से अगर हिरासतमे हुनका चलि गेल छनि, पुलिस हुनका हिरासतमे लऽ लेने छथिन अपन, तऽ ओ कोन तरीकासँ केना अपन जमानत करवा सकै छथि। और एकटा कोनो अपराध जेना कोनो व्यक्तिके लागै छै कि नहि हमरा पुलिस एहि अपराधमे पकड़ि सकै छथि, तऽ ओ एंटीसिपेटरी बेल लऽ सकै छथि। तऽ ई दू तरहके बेल भेल, एकटा रेगुलर बेल, एकटा एंटीसिपेटरी बेल। तऽ रेगुलर बेलमे की होइ छै कि अपराध केलाके बाद जखन पुलिस हिरासतमे लऽ लै छथिन तकर बाद हुनका कोर्टके सामने प्रोड्यूस कयल जाइ छनि। ओहिमे जे मजिस्ट्रेट छथिन ओ देखै छथिन कि नहि केना केना की छै सर्कमस्टांसेस अपराधके, ई व्यक्ति अपराध कऽ सकै छथि कि नहि कऽ सकै छथि। मतलब 4-5 टा फैक्टर छै, ओ सब ध्यानमे राखि कऽ मजिस्ट्रेटके अगर लागै छै कि नहि ई व्यक्तिके बेल देल जा सकै छै तऽ ओ बेल दऽ दै छथिन। 4-5 टा जे फैक्टर जे ध्यानमे राखऽवला बात होइ छै ओ एना होइ छै जेनाकि फर्स्ट इम्प्रेशन, जेना अपराधी आबै छथिन कोर्टमे तऽ हुनका देखला पर मजिस्ट्रेटके अगर लागै छै कि नहि ई व्यक्ति अपराध कऽ सकै छथि कि नहि, एकटा ओ भेल। दोसर बात कि ओहि व्यक्तिके कोनो प्रीवियस कोनो पुरान कोनो एहन रिकॉर्ड नहि रहै, ओ आदतन अपराधी नहि रहत से। तेसर बातमे कोनो अगर ओ महिला छथिन तऽ हुनका कनि आसानी होइ छै बेल भेटऽमे, या कोनो बुजुर्ग या कोनो बीमार व्यक्ति छथिन तऽ हुनका कनि आसानी होइ छै। जी जी हाँ, एकरा सबके आधार बनाकऽ मजिस्ट्रेट सोचै छथिन कि बेल देल जाय कि नहि देल जाय। और इहो देखल जाइ छै कि अगर हिनका बेल दऽ जेतै, ओहि व्यक्तिके अगर बेल दऽ कऽ अगर छोड़ि देल जेतै और अगर ओहिमे देखल जेतै कि कोनो एविडेंस वगैरहके हुनका छोड़लासँ खतरा छै या कोनो गवाहके खतरा छै, तऽ फेर हुनका बेल भेटनाइ कनि मुश्किल भऽ जाइ छै। तऽ इएह 4-5 टा फैक्टर मजिस्ट्रेट ध्यानमे राखै छथिन, ताहि हिसाबसँ फेर बेल देल जाइ छै हुनका। एंटीसिपेटरी बेलमे कमसँ कम ई होइ छै जे व्यक्ति जे छै, और दोसर छै एंटीसिपेटरी बेल जाहिमे ई छै जे केओ व्यक्तिके गिरफ्तारीके खतरा मंडराइत रहै छनि या डर रहै छनि, तऽ ओहि परिस्थितिमे जे छै से ओ गिरफ्तारीसँ बचबाक लेल जे छै या तऽ अपने या अपने तऽ नहि, मतलब अपना वकीलके थ्रू, अपना वकीलके थ्रू जे छै से ओ कोर्टमे दै छथिन एंटीसिपेटरी बेल, थानामे तऽ नहि पड़ै छै। थानामे नहि पड़त, थानामे सिर्फ जे गैर जमानती जमानती होइ छै अपराध, सिर्फ वएह जिनकर सजा 3 सालसँ कम होइ छै सएह खाली थानामे पुलिसके पास पावर छै कि ओ दऽ सकै छथि। गैर जमानती अपराधमे पुलिसके पास पावर नहि छै। आओर अगर एंटीसिपेटरी बेलमे अगर ओ व्यक्ति खुदे जेथिन तऽ पुलिस हुनका गिरफ्तार कऽ लेतनि, ताहि लए हुनकर वकील या केओ जाकऽ ओ एप्लीकेशन दायर करै छथिन, ओहिमे मजिस्ट्रेट देखै छनि कि हँ हिनका जरूरी छनि कि नहि छै बेल देनाइ, ताहि हिसाबसँ फेर अपन जेना जे बुझाइ छै कोर्टके ओ एंटीसिपेटरी बेल ग्रांट कहियो दै छथिन आओर कतेक बेर नहियो भऽ पाबै छै। अखन जेना काफी सारा अपन सबके हाल फिलहालमे केस अछि, ओ आशाराम बापूवला, नारायण साहेब, ओहिमे कतेक बेर एंटीसिपेटरी बेलके मांग भेल रहै, लेकिन पहिले सेशन कोर्टमे, फेर हाई कोर्टमे, फेर सुप्रीम कोर्टमे, लेकिन हर जगहसँ रिजेक्ट भऽ गेलै, कतहुसँ हुनका बेल नहि, एंटीसिपेटरी बेल नहि ग्रांट भेल गेलै। अच्छा, चूँकि अपना सब टाइप्स ऑफ बेल जे छै से भऽ गेलै, आब बेलके समयमे कोन कोन कंडीशन जे छै से ऑब्जर्व कयल जाइ छै जजके द्वारा, न्यायाधीशके द्वारा, हमरा सब तहो पर बातचीत केलहुँ। ताहिके बाद जे छै से जखन कोनो बेल होइ छै तऽ बेलमे किनको ने किनको गोटाके जे छै से एकटा जमानतीके जरूरत होइ छै, एकटा गारंटर जे छै से चाही। तऽ सम्भवतः किनको जे छै से बेल भेटलनि हेँ आओर तकरा बाद जे छै से बहुत कारणवश की होइ छै तऽ ओ जे जमानत दै छथिन ओ मुकरि जाइ छथिन, कतेक बेर दबावमे आबिकऽ, कतेक बेर जे छै से हुनकर अपन किछु पारिवारिक एहन तरहक समस्या भऽ जाइ छनि, कतेक बेर एहन होइ छै जे हुनका अपन नानान तरहक खतरा जे छै से भऽ सकै छै, तकरा ऑब्जर्व कऽ कऽ या फेर समकेसमे जे छै से हुनकर निधन भऽ जाइ छै, ओहि स्थितिमे की होइ छै? जे जमानती होइ छथिन, पहिल बात तऽ जमानती या तऽ रिश्तेदार भऽ सकै छथिन, कोनो दोस्त भऽ सकै छथिन या परिवारके कोनो सदस्य भऽ सकै छथिन। आ ओहियो सिचुएशनमे देखियौ जमानती जे होइ छथिन ने हुनका ई बाउंडेशन नहि होइ छै कि नहि अहाँ लाइफ टाइम लए हुनकर जमानती छी, ओ जहिया चाही तहिया मुकरि सकै छथिन, मतलब अपन जमानती वापस लऽ सकै छथिन। जहिया हुनका बुझेतै कि नहि हम जमानत अपन वापस लेबऽ चाहै छी, हम कोनो तरहसँ हुनकर दुनूटाके रिश्तामे या कोनो वजहसँ हुनका लागै छै कि नहि आब जमानत हिनकर नहि कराबऽके चाही, ओ ओहि कोर्टमे जाहि कोर्टसँ जमानती छथिन ओहि कोर्टमे ओ अपन एकटा एप्लीकेशन देथिन कि नहि आब हम हिनकर जमानती नहि बनऽ चाहै छी, हमरा एहिसँ छोड़ि देल जाय। तऽ ओहि सिचुएशनमे कोर्ट हुनका कहै छथिन ठीक छै आब अहाँ जमानती नहि छी, आओर जे अपराधी छथिन तिनका कनिक टाइम देल जाइ छै कि अहाँके एतेक टाइम भेटलै, 2-4 दिन 10 दिन जे हो, ओहि टाइम पीरियडमे अहाँ दोसर जमानती लऽ कऽ आउ। आओर अगर ओ फेल भऽ जाइ छथिन, ओ नहि लऽ पाबै छथिन, तऽ हुनका वापससँ हिरासतमे लऽ लेल जाइ छनि। अच्छा, एकटा चीज कहू कि कोनो घटना, मानि लिअ कोनो घटना भेलै आओर ओहि घटनामे जे छै से या तऽ जे बहुत बेर एहन तरहक चीज होइ छै जाहिपर अपना सब बातो केने छलहुँ हेँ जे पुलिसके द्वारा सेहो या फेर झूठके केस सेहो होइ छै, ओहि परिस्थितिमे जे झूठके गवाह सेहो जाकऽ दऽ दै छथिन, तऽ ओहिमे अगर झूठके जे गवाह छथिन ओ अगर जे साबित भऽ जाइ छै कोर्टमे जे ई गवाही झूठ छै तऽ हुनका पर कोनो तरहक जे छै से अथी होइ छनि कानूनी कार्रवाई या फेर एहन तरहक चीज? नहि, गवाह एक बेर अगर कोनो गवाह अपराधीके या तऽ हुनकर अपराधीके फेवरमे अगर गवाह दै छथिन आओर दोसर बेर कोनो कारणवश अगर अपराधीके अगेंस्टमे गवाही दऽ दै छथिन कि नहि, तऽ कोर्टसँ हुनका कोर्ट पूछल छनि कि अहाँ पहिले तऽ ई गवाह देने रहियै, आब अहाँ ई गवाही दऽ रहल छियै, तऽ मतलब की वजह छै? तऽ अगर कोर्टके बुझाइ छै कि हँ ओ कोनो एहन हुनकर रहै कारण जे नहि अवॉइड करऽवला रहै आओर कोनो डरा धमकी वमकीमे आबिकऽ या कोनो फोर्समे आबिकऽ ओ झूठे गवाह देने रहथिन, तऽ पुलिस या मजिस्ट्रेट हुनका छोड़ि दै छथिन। लेकिन अगर कोर्ट की बुझाइ छनि कि नहि ओ गवाह पैसाके लालचमे या कोनो अपन स्वार्थमे गलत गवाही देने रहथिन आ कोर्टके समय बर्बाद केने रहथिन, तऽ हुनका पर सेहो फाइन या हुनका सेहो सजा जी हुनका दंड देल जाइ छै। जी अच्छा, तकरा बाद जे छै से एकटा चीज हमरा आओर मोनमे अबैए जे घटनाके बाद जे छै से प्रायः ग्रामीण स्तरके हम बात कऽ रहल छी जे या फिर शहरोमे मामला जे छै निचली अदालतमे जाइ छै, मतलब डिस्ट्रिक्ट कोर्टमे गेलै या सेशन कोर्टमे गेलै, तऽ बहुत हद तक होइ छै जे मतलब छोट छिन जे घटना रहलै ताहिमे तऽ ओहिठामसँ बेल भेट गेलै, लेकिन जे कोनो अगर भयावह घटना छै तऽ ओकरा लेल जे छै ओकरा मे बेल लेबाक लेल, ओहि घटनामे बेल लेबाक लेल जे छै से उच्च न्यायालय या फेर उच्चतम न्यायालय मूव करऽ पड़ै छै, जाय पड़ै छै। तऽ ओहन परिस्थितिमे जे छै से सेशन कोर्टसँ अगर किनको जे छै से जमानत रद्द भऽ गेलै, बेल नहि भेटलनि, ओहि परिस्थितिमे की सब करबाक चाही? कोनो अपराधीके अगर सेशन कोर्टसँ जमानत रद्द भऽ गेल छै, चाहे ओ रेगुलर बेल हुए या एंटीसिपेटरी बेल हुए, दुनू सिचुएशनमे सेम कंडीशन छै, तऽ ओ सब हाई कोर्टमे चैलेंज कऽ सकै छथिन आओर हाई कोर्टमे अपील कऽ सकै छथिन कि हमरा बेल देल जाय। अगर हाई कोर्टमे सेहो कोनो कारणवश हुनकर सबके रिजेक्ट भऽ गेलनि बेल, तऽ ओ सुप्रीम कोर्ट मूव कऽ सकै छथिन। आओर ई सबगोटाके लेल बहुत महत्वपूर्ण बात छै कि कोनो जे अपराध छनि ताहि अपराधके जे मैक्सिमम सजा, जेना मानि लिअ एकटा कोनो अपराध छै तिनकर 5 साल मैक्सिमम सजा छै, तऽ अगर ओ अपराधी 2.5 साल ओकर आधा सजासँ ज्यादाके समय जेलमे काटि चुकल छथिन, तऽ ओहि सिचुएशनमे सेहो मैक्सिमम केसेसमे भेट जाइ छै बेल। आओर अगर जे मैक्सिमम सजा छै, जेना 5 सालके अपराध, 5 सालके सजावला कोनो अपराध, तऽ ओहिमे 5 सालसँ ज्यादा कोनो व्यक्तिके जेलमे नहि राखि सकै छै, तऽ हुनका छोड़े पड़तै। तऽ एनाहिए छै, अगर सेशन कोर्टसँ भऽ गेल तऽ हाई कोर्टमे जाउ, हाई कोर्टमे सँ रिजेक्ट भऽ गेल तऽ सुप्रीम कोर्टमे जाउ, आओर अगर सुप्रीम कोर्टसँ रिजेक्ट भऽ जाइ छै तऽ फेर तऽ ओ एपेक्स कोर्ट छथिन, ओ कतहु चैलेंज नहि भऽ सकै छथिन। अच्छा, एकटा चीज कहू कि एक समयमे 2 जगह जमानतके लेल तऽ अप्लाई नहि कयल जा सकैए? नहि, बिल्कुल नहि। एक समयमे एके जगह अप्लाई कऽ सकै छथिन। आओर जे हमसब एप्लीकेशन दै छियै, बेलके जे एप्लीकेशन देल जाइ छै, ओहिमे साफ साफ लिखल जाइ छै कि हमसब एहिसँ पहिले या एहि अखन एहि कोर्टके अलावा कोनो कोर्टमे हमसब नहि जमानतके लेल अप्लाई केलियै। अगर ओहि कोर्टसँ रिजेक्ट भऽ जाइ छै तखन ओहि कोर्टके ऑर्डर शीटके सङ्गे ऊपरी अदालतमे अपील कयल जा सकैए। कि मानि लिअ किनको बेल दऽ देल गेल, किनको जमानत दऽ देल गेलनि और बीचमे जमानत कैंसिल भऽ सकै छै? ओ कोन परिस्थितिमे, से हम कनि चाहब जे एकरा प्रकाश दी। बिल्कुल जमानत कैंसिल भऽ सकै छै। अगर कोर्टके लागै छै कि जमानत देबऽ कालमे किछु एविडेंस, कोनो सबूत हुनकर ओ नजरअंदाज कऽ देलखिन या किछु सबूत हुनका तक नहि पहुँच पेलै, कोनो तरहके गलती या किछु वजहसँ गलतीसँ जमानत देल गेल गेलै, तऽ ओ जमानत कैंसिल भऽ सकैए। जे शिकायतकर्ता छथिन हुनकर ई ड्यूटी छनि कि ओ मजिस्ट्रेटके सामने ओ सबूतके, ओहि फैक्ट्सके सामने लेपतथिन कि नहि एना एना छलैए, ई गलतीके वजहसँ हिनका जमानत भेलनि हँ और ई जमानत पर रिहा छथिन तऽ एहिसँ सोसाइटीके खतरा छै, ताहि लए हिनकर जमानत अहाँ कैंसिल कऽ दियौ। तऽ ओहि सिचुएशनमे जमानत कैंसिल भऽ सकैए। हाँ, अगर ओ अपराधी चाहथिन तऽ ओ फेर ऊपरी अदालतमे ओकर अपील कऽ सकै छथि और ऊपर अदालतसँ अगर हुनका भेटतनि जमानत तऽ हाँ ओ लऽ सकै छथि। तऽ प्रायः बेलके जे प्रक्रिया छै से हमरा जनतब एतबे होइ छै, लेकिन बेल जखन हमरा सब बेलके लेल मूव करै छी, बेलके लेल जाइ छी, तऽ ओहि टाइममे की की अपनाबऽ पड़तै? एकटा एप्लीकेशन लिखू वकीलके थ्रू या फेर खुद जाउ, एहि प्रोसेसके कनि एक रत्ती बता दियौ। देखू, एंटीसिपेटरी बेलमे तऽ अपने नहि जा सकै छियै, एंटीसिपेटरी बेलमे तऽ कोनो वकीलके जाय पड़तनि। हालाँकि एंटीसिपेटरी बेलमे अगर अपराधी खुदे चलि जाइ छथिन तऽ पुलिस हिरासत मतलब, लेकिन अगर रेगुलर बेलके बारेमे बात करू तऽ केओ गोटा हुनकर केओ फैमिली मेम्बर्स केओ गोटा जाकऽ हुनकर लेल अप्लाई कऽ सकै छथिन। मतलब सिर्फ बेल नहि, कानूनीमे मतलब कोनो तरहके जे केस होइ छै, चाहे ओ सिविल हुए क्रिमिनल हुए, कोनोमे तऽ जरूरी नहि छै कि कोनो ने कोनो वकीले अहाँके हायर करऽ पड़त। ओ केओ गोटा अपने अपने लोक सेहो अपन याचिकाकर्ता बनि सकै छथि, कोनो वकीलके जरूरत नहि छै। लोकसब वकील कऽ लै छथिन कनि सुविधा लेल, कनि कानूनी जानकारी लेल, लेकिन एहन कोनो मैंडेटरी नहि छै, अनिवार्य नहि छै किनको लेल कि नहि अहाँके वकील करहे पड़त। केओ गोटा अपन कार्रवाई खुदे कऽ सकै छथि, अपना लेल खुदे कोर्टमे मूव कऽ सकै छथि। तऽ हमरा लगैए विजया जे एहि एपिसोडके बाद जे छै से लोकके बेल केना लेल जाय, बेलके की प्रकार छै, कोन कोन स्थितिमे कोन जे छै से जमानती धारा छै, कोन गैर जमानती धारा छै, ओ CRPC के सेक्शन 2A मे जाकऽ जे छै से ओहिठाम पढ़ि लेता। तऽ हमरा जनतव्य जे छै से प्रायः बेलके जे प्रोसेस छै से एहिमे सहज रूपसँ बुझल जा सकैए। CRPC के शेड्यूल 1 सूची 1 मे सबटा चीज, सबटा जतेक के अथी छै, सेक्शंस छै, धारा छै CRPC में, सब धारा लिखल छै और ओहिमे लिखल छै कोन कोन वेलेबल छै, कोन नॉन वेलेबल छै, कोन कॉग्निजेबल छै, कोन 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 नॉन कॉग्निजेबल छै। तऽ किनको अगर जरूरत पड़तै तऽ ओ केओ गोटा CRPC schedule 1 खोलि कऽ बहुत आसानीसँ चेक कऽ सकै छथि कि कोन वेलेबल छै, कोन नॉन वेलेबल छै। हमरा लोकनिक जे ई प्रयास अइ जे छोट छोट वीडियोके माध्यमसँ जे छै से सुदूर देहात तक, चूँकि जहन ऐन कानून न्याय व्यवस्थाके बात होइ छै तऽ ककरो सङ्गे कोनो घटना भऽ सकै छै, कोनो जरूरत नहि छै जे घटना दिन तका कऽ अबै छै, घटना बेजाइएमे होइ छै, घटना अनायास सेहो होइ छै। बहुत एहन चीज अहाँके जिन्दगीमे एहन होइ छै जे शायद अहाँ सोचनेहो नहि रहै छी, लेकिन तकरा बाद फेर अहाँके दौड़ऽ पड़ैए। तऽ ओहि दौड़नाइवला स्थितिमे जे छै से ई सब चीज़ अहाँके बहुत मदद करत। गीत संगीत वाला इंटरव्यू तो हमर अहाँ सब हजारों हजार लाखों लाख के संख्या में देखै छी, लेकिन अहाँ सबके जे छै सेहो कने अपन सोच एक रति बदलऽ पड़त। जे चीज़ अहाँके लेल उपयोगी भऽ सकैए, जे चीज़ अहाँके जानकारी दऽ सकैए, तकरा अहाँ सब जे छै से नहि देखै छी, तकरा अहाँ सब श्रवण नहि करै छी। कॉमेडी ठीक छै, कॉमेडी ठीक छै, गीत संगीत ठीक छै, लेकिन की हमरा सब सिर्फ कॉमेडीए पर बात करी, सिर्फ गीते संगीत पर बात करी? जँ ई टेस्ट अहाँ सभक रहल तऽ हमरा नहि लगैए जे मैथिली मीडिया शायद कहियो जे छै से अपना आपके एस्टैब्लिश कऽ सकत। ई एकटा एहन वीडियो भऽ सकैए अहाँके लेल जे अहाँ घरमे बैसल बैसल जे छै से वकालत जे छै से अहाँ जानि सकै छी की। और एहि वीडियोके हमरा सब बेसी नमहर नहि करै छी, छोट छोट वीडियो, एक एकटा विषय जे छै से वकील सब जे छै से हमरा संगे रहिते छथि, बैसले रहै छथि, जखन हिनका बजबै छियनि तखन उपस्थित रहै छथि अहाँ सभक लेल। बेसीसँ बेसी अहाँ सब अपन सलाह सुझाव दिअ, अपन कोनो एहन घटना जे अइ से लिखू, निधोक भऽ कऽ लिखू। ताहिमे अगर हमरा सबके जे छै जे अगर जरूरत पड़त जे अहाँके नामके गोपनीय रखबाक अइ तऽ सेहो पर राखि कऽ जे छै से हमरा सब अहाँके मदद करब। लेकिन ताहिके लेल जरूरत छै जे एहि वीडियोके अहाँ सब प्रचारित प्रसारित करू, एहि वीडियोके अपना लग राखू। कारण जखन अहाँ सब, भगवान नहि करथि, लेकिन भऽ सकै छै कहियो लाइफमे वीडियो काज आबि सकैए। विजया, तेसर एपिसोडमे एलहुँ, अहाँके बहुत बहुत स्वागत। धन्यवाद। सही छलथि है विजया लक्ष्मी झा, सर्वोच्च न्यायालयमे अधिवक्ता छथि। और तेसर एपिसोडमे हमरा सब जे छै से बेल पर बात केलहुँ। चारिम एपिसोड जे हमरा सभक रहत ताहिमे जे छै से महिलासँ सम्बन्धित बहुत रास चीज छै, जाहिमे दहेज छै, जाहिमे तलाक छै, जाहिमे महिला उत्पीड़न छै। चाहे एकरा भऽ सकै छै तऽ हमसब एक एपिसोडमे लाबी या दू एपिसोडमे एकरा जे छै से लऽ कऽ आयब। ता धरि अपने सबसँ फेर एक बेर वएह आग्रह करब जे ई जरूरी जे छै बहुत उपयोगी चीज भऽ सकैए सभक लेल। हमहूँ हिनका सब सङ्गे बैस कऽ जे छै से किछु किछु सीखै छी, किछु किछु पढ़ै छी, तऽ हमरो थोड़े बहुत जे छै से जानकारी भेटैए। कारण न्याय कानून लॉ जे छै से अपना आपमे एकटा बहुत पैघ जे छै से अथाह महासागर छै, बहुत पढ़ऽ पड़ै छै एहिके लेल। लेकिन जँ अपना भाषामे सहज रूपे जँ ई वीडियो अहाँ सबके भेटैए तऽ अहाँ लोकनिके देखबाक चाही। बेसीसँ बेसी चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब करैत रहू और अपन प्रतिक्रिया जरूर दिअ। वीडियो सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।